ना ले देख ले देख और देखबी और देख ले देख बस बस भ गेलै भ गेलै ले देख ले देख भ गेलै अब नहीं हमरा देखे के बस भ गेलै मुंह के फुला देबो दोगला हमरा। अरे हम तू कहलिए जबे लड़की देखेला ले दीदी कहला तैयार हो जाय छै कोनो चीज ला। अरे की करबी एकरो शौक है लाली के जे हमहू भाभी के देख लेब अपना आंख से त पहले देख लेने रहबै तब ना बाद में नहीं कहियाहू कि हम ठगा गेली ठगा गेलू। अच्छा ठीक है त चल तोरा शौक छो हमरा शौक नहीं तू तू जींस पहनले हो त हमहू पहन लेली ना। हां तू ही पहनले छौ त हमहू या पहिनलिए कि नहीं पहिनलिए। चल एते पर झगड़ा करे लगबी लेट भ जेतो त पर इंतजार करत होतै कन कुटुम सब तोरा खाली रह छौ हलसोर रह छौ हलसोर जान ना काकी साहब ना त जान ना शुभ शुभ के देख देख सुन ना गे देख देख बाप रास्ता पे रात चल बेकार हम टोक देलिए चलो चलो शुभ शुभ के चल लड़की देखे जाय छै कुटुमार एना करबी त फेर तू अपना बियाह के देखा देखी में नहीं ले जइहा ठीक छौ भैया के बियाह में हम जाबे करबै देखा देखी झगड़ा उगड़ा नहीं कर नहीं त तू ही सब जो हम ही घुर के चल जइयो है तोरे बियाह हो तो तोहे चलल जाय छौ चल चल सब को चल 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 एक त लेट भ गेल। सुनू ना कनी एहि सब के सरिया दियौ ना बुझलियै कनी झाड़ झुड़ देबै ना कुटुम एथिन त की कहथिन पर आबै छै तऽ कनी लोक साफ सफाइ से रखै छै ना से कहू कनी कुर्सी सबके बढ़िआँ से पोछि पाछि दियौ देखै छियै गर्दा माटि सब लगा दी जाइ गेल छै लऽ गेल छै आ झाड़ि झुड़ि कऽ नहि दऽ गेल छै एनाहिते दऽ गेल छै। बुच्ची प्रणाम सब गोटा के प्रणाम गोर लागै छी आनंद रहू राम राम ठीक छियै पहचान लिए हमरा सबके। हां हां जी प्रणाम बैसू ना हट आहू एहि पर बैसू आप बैसू अपने त की आबै में कोनो दिक्कत तिक्कत नहीं ना। खेती आर बाव कलियै? हां बाव केलियै हम बाव कलियै। खेती करै छियै? हां 10 बीघा करै छी। 10 बीघा? हां तब त देखै में ई छोट छथिन त काम करे में बड़ तेज छथिन। मालो जाल पोसै छी कोदारी नहीं ना पारा पड़ै छै आब त ट्रैक्टर से सब काज छै तबो कर दै छै कनी कनी। की रेट लइयै हिया ट्रैक्टर? लड़की ई मोल लै छै 60 रुपया। साड़ी पहिन लइयो। हां कनी पानी दहुन ना इनका बिहोती साड़ी के पहिन भौजी ठीक। अरे गांव देहात में अरे भौजी ई नहीं ई लड़की नहीं छी हमर छोटकी बेटी छियै। अच्छा बड़की ना साड़ी पहिन ले बड़की सा छम छम करैया ना त हम कहलियै जे किया नहीं करिए की नहीं नहीं आ खाली करबै एना गोसेबै त काम चलतै हम गोसाई का जीजा छौ त मजाक करै छौ। अच्छा पानी पीऊ पानी पीऊ बहुत देर से दूर से एली हन प्यास लागि गेल होत हुनको दियौ पानी पीबी। मैडम हाथ से कोन लगेगा? आय मैडम ई हमर सिस्टर भेलै बहिन। अच्छा ई बहिन भेलखिन अहाँ के आ ई बड़का भाई छथि? बड़ा छथिन आ इनका से हम छोट भेल। अच्छा माने 2 भाई 1 बहिन बस। सबसे छोट बहिन भेलै ई। हम पटना में पढ़ै छियै। पटना में पढ़ै छियै आ ई दुनू भैया के पढ़ाई जहाँ सुनलक जे भैया के रिश्ता के आज जा रहल छियै कि पढ़ाई छोड़ के चलल देखेला होइ छै एहन ताहि दुआरे चलि होइ छै त कतौ रहल त तुरते आबि गेल। सब दिन थोड़ी होइ छै देखा देखी ई समय पटना से डायरेक्ट दरभंगा के फ्लाइट पकड़ली चलि एली। लागै छै पढ़ते पढ़ते आबि गेल। नाश्ता खर्चा घर के है ना नाश्ता ले लिया घर के खर्चा 10,000 रुपया खर्चा करा देलक आबे के बाद। त की भ गेलै जिता जिंदगी छै त एनाहिते होइ छै कि ने से पहिले कहियो ना ई समय दोबारा औतै हैं बेचारी के शौक भेलै जे भाई के देखा देखी हेतै एमे जायब त चलि हमरो से किछ किछ पूछबा की है। हां हां पूछथिन। ई के भेलखिन? अरे ई हमार देवर भेलखिन। देवर भेलै चाचा आ देवर। हां चाचा भेलखिन लड़की के चाचा भेलखिन। हां लड़की के चाचा भेलखिन। कते पढ़ल? नाश्ता दहु ना। बीए क के एमए में एडमिशन कराए हैं। प्राइवेट नौकरी है कि सरकारी नौकरी? हां नौकरी सरकारी। मिडिल स्कूल के मास्टर छी। मिडिल के छठा वाला पहला से पांचवा तक के नहीं हुई है। अनुकंपा पर बहाली नहीं भेल। अच्छा मुखिया द्वारा ओही में हमर भैया फॉर्म भरलक एक बेर में पास भ गेल ओही दिन से नौकरी कर रहल। शिक्षा मित्र वाला? हां ओकरा अनुकंपा। हां शिक्षा कलेक्टर के पढ़ाई त हम पढ़ै छी ना भैया तहन त बेसी पढ़ता है भाई से बेसी त दू भाई छै त बीच में बहिन के पढ़ाबै ना। पापा सब के नाम सब पूछियो ना घर कत छन से सब पूछियो ना। कहू ना भैया पापा के नाम पूछ सकै छी ने कोई पूछ सकै छै ने ई नै छै से हम ही पूछ सकै छी। अच्छा सबसे पहिले कोई पूछ सकै छै। अच्छा ठीक छै बौआ अपने की नाम के नाम की भेल? मंगला कुमार। आ पापा के की नाम अछि? जंगला कुमार। आ बाबा के नाम? चंगला कुमार। आ घर कत भेल अहाँ के? घर? हां घर भेलै हमर मुसरी घरारी। अच्छा लगता है कभी नहीं देखा है, दोनों हाथे खा रहा है, लप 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 खा रहा है। भैया केहन जींस किन देलो देखू ना, खुल खुल जाइ छी। लगाओ ना अच्छा से उसको पहले। विद्यार्थी के देख रहे हैं, दोनों हाथे खा रहा है। हरदम पटना शहर में रहले चाउमीन बर्गर सब के आदत पड़ल। हां खाइ दियो ना, खा दियो, चुपचाप रहू ना। देखो खाई है त अगर अहाँ के कोई दिक्कत है त हम जा नहीं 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 खा दियो भरे बुची खाई छथिन, खा दियो एहन त मजाक करै छथिन। ते आप पूछे कनी कमेंट करे वाला आदमी छथिन, मजाक नहीं करियो कनी। हां भेलियो केना तो मजाक मजाक जगह पर सही। अच्छा सुनू ना, हमरा पूछ दियो ना, अब बुआ पढ़ल कते छियै? बीए क के एम में एडमिशन कर लिए। आ कोनो काम उम करै छी? कहलक नै त अखने त कहलकै, देखियो कहला पूछते ये कुटुम सब है की। अरे कामो कोनो करै छथिन? कहली त अनुकंपा पर भेले हन शिक्षा मित्र में। अच्छा टीचर दिया कहने छथिन 75 गो काम कोई करता है। कान बहिर हो गेलो की? चुप ना बड बजै। हमरा से पूछू त हम की करै छी त बता। हां त की करै छी कहू। हां हां भैया के साथे साथ गेली आ साथे साथ चल एली। अच्छा से करै छी, माने बाइक से अनै छी ना ल जाइ छी? माने हां बस बॉडीगार्ड बन के जाइ छै। बॉडीगार्ड छथिन, कोट लगेने छियै, जींस पहनने छियै। ठीक छियै? देखियो आइ काल्हि के जमाने हेतै। हां लड़का जे बियाह करे त लड़का से ज्यादा फैशन लोग कनिया क के जाइ है। हां से तो देखते हो, से त देखबै बारात ल के आएब। हां ए सब देखबै सबके कोट उट पहन ले रहा। अच्छा 100 से कम नहीं बारात हम सब। त सुनू ना, हमरो सब के वएह चाही, धोती धोती कुर्ता वाला ओतेक नै ना सब जमाना। बातचीत कम करू कनी जल्दी करू, हमरा सब फिर घरो जेबा के है, बहुत टाइम भ गेलै। नहीं एले मम्मी आब भैया त एले के छै ना नाम ले के छै से? देखी तो चैन से थाप घर देखी, घर घर देखी तोहर खाना देखै ले। हां बैठू आ जाना बच्ची, अहाँ हट जाओ कनी बैसा दी, कनी शांत से बैठिया। बैठ ना। प्रणाम। प्रणाम। पहले लड़की के पूछी कौन भरतै तोरा जियान के पड़ल हो कोन ना मार पूछिया बेस पता। हमर बेटी भेलै बुझलियै, बड़की छियै, पूछियो जे पूछै के अछि से केला मारै छौ? अरे बुच्ची के केला मारै छियै? खाइ छथिन त भूख लागल छै। तोरा बियाह करे के छै, हमी पूछिए पहले पूछी ना। क्या नाम हुआ आपका? सनिचरी कुमारी। कत पढ़ल छियै? कते स्कूल में पढ़ल छियै। बाबू के नाम क्या हुआ? बाबू के? हां बाबू के नाम छै फुलचनमा दास। आ बाबा के नाम की भेल? लोचन दास। लोचन दास। माँ के? अंगूरी देवी। बाप रे, चमक चम चम के अंगूरी बदल। भैया गाना एगो है न हो ना हो झटका भैया। अच्छा खाना पीना बना ले छी? बिस्कुट दाल बूट सब? बिस्कुट दाल बूट हम कोनो फैक्ट्री थोड़ी खोलने छी। बिस्कुट दाल बूट केना बना लेते से पहले कहू। भात दाल खा ले छी? बिस्कुट दाल बूट बना ले छी? हम घर में न बनबै छी, बाजारे से खरीद के लो आबै छी। बनाबो आबैया ना? हां हां भ गेलै की? अच्छा कोन क्लास में पढ़ै छी अहाँ? 10वीं में। 10वां में? हमर भैया त नौकरी करै छी ना। अच्छा की बनेला चाह छियै पढ़ लिख के? हां कोई सपना होत ना? हमरा जका कलेक्टर बनऽ चाहै छियै कि घर में मकई के रोटी ठोक के रह चाहै छियै? की डॉक्टर बनऽ चाहै छी। डॉक्टर? भैया तू सर्विस करिया आ भौजी के नीक जगह पढ़ैयो हो आगा तक ले, एकरा डॉक्टर बनाइए देवे के छी की? हां महींस के दूध बेच बेच के आइ न भैया के नौकरी भेलैया। बाबू हमरा पढ़बै छी कि नहीं पढ़बै छी? सही बात की पहले हम इंटरव्यू लेबो डॉक्टर के लायक बने के है कि नहीं तकर बाद ना। कोई बात नहीं। हां इहो बड़का सवाल छी की पूछला। शादी बियाह हम ना करबे, रखबे हम ना, हमार लायक हते तब ना, हमार इंटरव्यू में पास होतो तकर बाद ना। जाके पूछू अपन। हमरा कनी 5 मिनट के समय देब, लड़की से अकेले में कुछ बात करे ला चाहे छी। ठीक छै ल जइयो, कोनो दिक्कत नहीं छै। हमारा भैया पूछ लिया वो हमर जींस खिंचाता कि ना? अच्छा कोन क्लास में पढ़ै छियै? 10वीं। अच्छा 10वीं में पढ़ै छियै। कोन स्कूल में छियै? मध्य विद्यालय में छियै आ कि मिडिल स्कूल में छियै कि हाई स्कूल में छियै? हाई स्कूल में। अच्छा त क्लास जे जाइ छी करे तमे छोरा सब लाइनो आर मारैत रहै है? लड़का के अपन काम, लड़का अपन काम करै छै, हम अपन काम करै छियै। आब के लाइन मारै छै की की करै छै हम ओकरा पर ध्यान नहि दै छियै। हम पढ़ै लए जाइ छियै, हम पढ़ै पर ध्यान दै छियै। केकरो साथे चक्करो चले है? नहि नहि, हमरा जिंदगी बर्बाद करैके थोड़ी छै जे हम लड़का के पीछे हम भागबै। हमरा जिंदगी आबाद करैके छै ने, ताहि दुआरे हम अपना और भागै छी। अच्छा चलू ठीके है तब, जब केकरो साथे नहीं चक्कर चले तब तो अच्छा है। कनी चल के देखाओ तो दूधे। चलू तो बस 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 बस, हाथ कनी उठाओ तो ऊपर सोच करके, दोनों हाथ पूरा ऊपर करो। ठीक है, कनी पैर देखाओ तो ठेवना, कहीं दाग उग निशान उसान तो नहीं? ई दाग कथी के है निशान? ई साइकिल के। साइकिल से गिर गया छलिए की? अहाँ केला झाँपै छियै? कनी ढोरी देखाउ ने। की बाजि रहल छी अहाँ? देखियौ, ओनाहितो अहाँ हमर पत्नी बने वाली छी, हम अहाँके पति बने वाला छी। एहिमे शर्मेबै तऽ काम चलतै? शादी के बाद तऽ पूरा कपड़ा खोलि के हमरा सामने आबे पड़त बेड पर। पूरा कपड़ा खोलि कऽ अहाँके बेड पर जाय पड़तै, तकर की माने जे अखनी अहाँके सामने खोलि दी हम? देखियौ, आब जब सब कुछ फाइनल भऽ गेल है, जब अहाँके हम पसन्द कऽ लेने छी, अहाँ हमरा पसन्द कऽ लेने छी, कथी होतै कनि देखा दिअ ने। एहन किछु नहि छै। अच्छा तऽ कम से कम बटमो खोलि दिअ ने। नहि, हम नहि खोलबै। नहि खोलबै? ऊपरका बटम कनि खोलियौ ने। देखिए देखिए, देखियो अहाँ ठीक नहीं कर रहल छी। तू ठीक कली हन, तू ठीक कली हन, तू कहाँ गेलै बहिन? बहिन छोटू हां देली हन, कहाँ गेलै? कमीना कुत्ता हरामी दोगला रे बहुत कोता, कहाँ गेलै बहिन? इधर ये की कर रहल छै? ये की कर रहल छै? ये की कर रहल छै? लड़की हो का है काम की कर रहल छै? लड़की को मुंह खोला दे कौन भेलो कमीना से की होलो? की भेलै भैया? कथी सब केल? चाचा हां देखलके, पैर देखलके, चला के देखलके, बुला के देखलके, सब कुछ देखलके, आ तब कल के बटन खोलू शर्ट के, हम नहीं खोललिए। फिर नीचे से खोल के ढोरी ढोरी यहाँ ला नौकरी करते हैं। आइए हमरा पकड़ ललकी नौकरी करे छे ई दोगला छोड़। ऐसा नहीं, ऐसा नहीं, सबसे गलती होता है। चाचा जी तो लगता है घूस लेके नौकरी में घुस गया। हां रुक, चुप, तेज नहीं है मास्टर। हमरा पास इज्जत नहीं है। ए नहीं आ तू। हां ओकर चलवा ना ओकर। तू और चुप दोगला, तू हमर कपड़ा खोला के देखे चली ना, तू हमरा देखे चली ना, हम अपना भाई से तोरा बहन के बियाह करा देबो। चल। हां अभी एकरा कपड़ा हमर भाई नहीं छै ना, हमारा तो के देखबै छु। आइए हम जींस किन लिया। हां आइए जींस खोल कपड़ा, ना खोल कपड़ा। की है की कर छोड़, आगे की लाग रहल है? की लाग रहल है? डक की लाग रहल है? IS का IS के तैयारी करवा रहल छी। पहले तोरा बहन के इज्जत, हमरा बेटी के नहीं इज्जत। कथि के इज्जत? हमरा खोलल को त बड़ दिक्कत, तो ओकरा केलकै त चमत्कार, एकरा केलकै त बलात्कार। शादी जब रिश्ता लगते है दुगो बट में खोल देलकै त कोन बड़का जुलम कर देलकै? चल चल, ई शादी नहीं कर के रिश्ता के इहे पर ठुकराबै छै। चल, ई लड़की हमरा घर के बहुत हाथ छोड़ देल, अपने आप के हाथ न छोड़ा। ई सब खोलना चाहिए मास्टर के। अच्छा चाची ना चाचा लगा रहल कर सब बच्चा से दे। देखिए देखिए, चल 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 चल, एहने बियाह करब ना। अहाँ बुझने नहीं रहिए जे ओहन आदमी खराब आदमी छै। हां ई तो लगता है कि घूस दे दिया, नौकरी में घुस गया। तो घूस देलकै कुछ केलकै से हमरा मतलब है थोड़े। अब ये बटम खोलत ना, हमरा मर्द नहीं है त इज्जत नहीं है की हमरा घर में ना? ठीक भेलै माया जे शादी से पहले ओकर संस्कार के बारे में पता चलि गेलै, जब कते गिरल हुए घर के परिवार के उ सब छै गंदी नाली के गंदा कीड़ा सब। बार बार तोरा सबके कहैत रहै छियो हमरा शादी बियाह ना करल कर, ना करल कर अभी, लेकिन ना जाने कतऽ से कतऽ से रिश्ता कतऽ से तुलल हो रहे हो ओहन के उठा। हम बुझाइ छलै ई सब हेतै, हम त हिनके चीर के देखै छै। तोरा सब के देखला सुनला लड़का से हम शादी नहीं कर सकै छी। अब समझ गेल हो, हम पढ़ लिख कऽ हम अपन जीवन साथी हम खुदे ढूंढ कऽ लेबै। तै लड़का जे लड़का के हम पसंद करबै ओहि लड़का से तू हमरा शादी कर दिह, कियाकि हम देख सुन कऽ करबी। चल पागल, चल।